साइकिल चलती चलती जब रुकतौ पैडिल मारत रही रे। हाँ, हम सब तो बुरलेल छियै ने। नहीं नहीं, हम सब बुरलेल छियै जे साइकिल चलैत चलैत जब रुकि जेतै तऽ ओहिमे हमर पैडिल मारैत रहबै। बुरलेल छियै हम सब। खचरा आवाज आप रे, जब साइकिल चलैत चलैत रुकि गेलै एकर मतलब साइकिल में कुछ तो बीमारी है ना, तब ने रुकलै। तऽ रुकल में कैला हम सब बेकार में पैडिल मारबै? हाँ, रुकल में पैडिल मारे तेरा तो उ रुकल भेलै, जब पैडिल मार लगबै तो चलबे करतै ने। हाँ, रुकल में पैडिल मारे है। हाँ, नहीं तू हमरा के बुरलेल समझै छी, बुरलेल समझै छी। हाँ? हेलो साथी सब, अपने सब केना चाहिए फिर से लगाए गेल अपने सबके बीच में धर्मेंद्र निर्मलिया के रोस्ट वीडियो। ताहि के वीडियो में हमरा सब तीनों साथी मिलकर धमाका मचबे वाला छी, तो पूरा वीडियो के देख दिया। वीडियो नीक लगत वीडियो के लाइक कर दियो, नीचे जाके सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी दबा के ऑल में सेलेक्ट कर लेब ताकि कोनो वीडियो अपलोड करब त अहाँ तक ला पहुंचे। आ वीडियो देखै छी त मजाक के रूप से देखबै, किया किया कि वीडियो बनबै के के सके कि अहाँ सबके एंटरटेनमेंट कराबे, लेकिन अगर दिल पर ठेस पहुंचाबे के त ठीक है, वीडियो स्टार्ट करै छी। आई पिस बहु गरम मसाला छौरी तोरा सिलौट पे। कथी कहली रो? आई पिसबो गरम मसाला तोरा सिलौट पर। नहीं तो एकटा गप कहत, तू जो ओकरा सिलौट पर गरम मसाला पीसे ले जाइ छी, तोरा घर में सिलौट ही हो कि नहीं से कहत? आय कि तोरा घर में न सिलौट ही तो ओकरा घर में गरम मसाला पीसे ला सिलौट पर? हमरो घर में यार नहीं कोई पीसे वाला मसाला, हमरो घर में चले ना चोरी धनिया सब चीज देबो मसाला के, आ हमरो घर में मसाला पीस दिह। बुढ़चोदा घर आन कहे कि ओकरा सिलौट पर जाय मसाला पीसे ला। जब छौरी कोनो नहीं पटतहु लाइन मारत रही रे। आ जब छौरी कोनो नहीं पटतहु लाइन मारत रही रे। नहीं ना मारिया कैला रो। हाँ, नहीं ना हम कोनो छोड़ के लाइन मारिया कैला। हाँ, तोरे बात के कहे चोटी गेली हम बाजार में छौरी के लाइन मारेला। छौरी यहाँ मार मारला ने मारला मुंह में गायर में से खून निकल गेली गा। हाँ, तू यार फिर बिगाड़े छी हमरा, दोसर गोरा के जेते फिर लाइन मारेला रहो। हाँ, यार मार मारल के ओइ बाजार में तो नंगा बना बना के हमरा घुमौल के बाजार में अंडर पॉइंट कत फत्ती कत कथी कत। हाँ, तोरे बात कह के हम मार खेने छले बाजार में, आ तू फेर कहै छी लाइन मारेला रहो। हाँ, छौरी जब हंसलो तो बुझी माल फसलो, तोहर सूरतिया ओकरा में बसलो। छौरी जब हंसलो तो बुझी माल फसलो। आ छौरी जब हंसे तो माल बुझबे फंस गेल रहो। आ रो तो ओना तो हमरो बाजार पर जाइ छियै तो कते बतिनिया सब हमरा दिसन ताकि कऽ दांत बिदरैत रहे, ए कहैत रहे। तऽ एकर मतलब हम कथी समझियै कि उ बतिनिया सब हमरा से फंसि गेलै? आ जाके ओकरा जरे हम बियाह करियै, सात फेरा घुमलियै ओकरा जरे। आ की करियै कह? ओना तऽ कते हंसैत रहे बतिनिया सब बाजार आर पर, की करियै कह ने? तब बुझियै हम फंसि गेलै। आ धो बुढ़चोदी काहे के रे, दर्द सही के क्षमता न हो तोरा त तू कथी दर्द सब से कहत रे? हमरा सबके 50 टा छौरी सब छोड़ देलके बुझी कि ना, तैयो कुछो नहीं बुझाए अखनी बुझी कि ना। आ तोरा एगो छौरी छोड़ देलको त तै के खातिर मन हो की करी नहीं करी? हां रे, दूध पिया बच्चा छी बुझी कि ना, अखन लव करे जकर औकात नहीं भेल तोर, तै तोरा ना बुझा बुझी कि ना। ओदा कहै छौ अखन दूध पी ग बुझलिए, लव करे के चक्कर में नहीं पड़ बुझली कि ना। आदि के दाबा बनवा पड़ते रामदेव बाबा जी से कह के। नहीं बनवा पड़ते दिल के दवा। नहीं नहीं, कैला दिल के दवा बनौते हो? हाँ, नहीं रे छोरे, तोरा कहै छौ तू रामदेव बाबा के कहै छी दिल के दवा बनवाबे ला। हाँ रो, तोरा सन सन त दिन में हजारों आशिक मरे से घंटा ने मतलब है। आ तू एगो एतेटा के बौआ भऽ कऽ कोनो छोरी जोरे प्यार कर लेला, छौरी छोड़ के चलि गेलो तऽ कथी बुझै छी? तोरा लागी तोरा लागी रामदेव बाबा दिल के दवा बनवा देतौ? हाँ, एक राति के छी दिल के दावा कहै छी बनवाबै ला रामदेव बाबा के। रामदेव बाबा तऽ लुंगिटिया में नुका लेतो रो। गजब के कमरा लचका बछा, तिरछी नजरिया से कोन खिचला बछा। लहंगा चोली टाइट छौ है गई, लहंगा चोली टाइट छौ। लहंगा चोली टाइट छौ रे? रे भाई रे, तू एगो बात कह हमरा, तू केना के बुझली ओ छोरी के लहंगा चोली टाइट रो? हाँ, नहीं नहीं, तू बुझली केना के ओ छोरी के लहंगा चोली टाइट है? हाँ, वो छोरी छलो तोरा लहंगा में घुसा लेने कि चोली में छलो दाबि लेने? चोलिये में दाबि लेने छलो तोरा ना, तब तू बुझली के वो छोरी के लहंगा आ चोली टाइट है, बुझली ने? रो तू एगो बात कह, तू छोरी के जाइ छी लहंगा और देखे ला लथार मारो कि नहीं मारियो रो? हाँ, एको लथार लगलो कहियो तऽ गेलै। तोरा महीनस में आ तोरा माइनस में बोनस सटा देतौ गे, आ तोरा माइनस में बोनस कोन छोरा माइनस में प्लस हटौते? हाँ, नहीं नहीं, कह ने तू, कोन छोरा माइनस में प्लस हटौते? कह तो तू हमरा, हम देखै छी कोन छोरा माइनस में प्लस हटबे। जे छोरा माइनस में प्लस हटौते ने, ओकरा हम गैर में ने पूरा हम गुन्ना में भागा सटौली। तऽ फेर कथी ला? नहीं नहीं, बोलाबे, कोन छोरा माइनस में प्लस हटबे, ओकरो ने हम पूरा गैर में गुन्ना में भाला हम सटौली। नहीं तऽ फेर कथी ला? देखै छियै कोन छोरा माइनस में प्लस हटबे। बेसी शौक चढ़ल ने माइनस में प्लस हटबे क्या? बोलाबे, देखै छी कोन छोरा माइनस में प्लस हटबे। हमहूँ पूरा गैर में ना गुन्ना में भाला ने सटौली, तऽ फेर कथी ला माइनस में प्लस हटबे? केकरा चर्बी चढ़ले रो? हाँ, तो बस साथ के तो बस, बाकी के वीडियो बाकी दिन तेरा देता। तक यह वीडियो को देखो, मनोरंजन करू, जे जे करे के से करू, वीडियो को लाइक करू, वीडियो को शेयर करू और मन में लागल बात नीचा तक कमेंट करू आ मैथिली रोस्ट म्यूजिक चैनल के सब्सक्राइब करू। तो चलू, आइ के बस, ताबे तक के लेल बाय बाय बाय। वीडियो करे लगलियै रो। तो बस, आइ के लेल बचल, बाकी के वीडियो बाकी दिन। हे, बिगड़ गेलो, रुक। कैमरा एक्शन। लहंगा चोली टाइट छौ रे। रे भाई रे, तू एगो बात कह त हमरा, तू केना के बुझली ओ छोरी के लहंगा चोली टाइट रो? आय कैला? ले कहीं ले कर, ले कर न, कर एक्शन नहीं ले। नहीं बनबो, हाँ ले। एक्शन, एक्शन। कैला? हाँ, नहीं नहीं, कैला दिल के दवा बनबे पड़ते हो? ओदा कहै छौ अखन दूध पी कऽ, बुझलियै? आ लव करे के चक्कर में नहीं पड़, लव करे के चक्कर में नहीं कर, बुझली? धौ, लव करे के चक्कर में नहीं पड़, बुझली कि नहीं? रेडी, एक्शन, एक्शन हो। भऽ गेल। नहीं ना मारिए कैला रो? हाँ, नहीं ना, हम कोनो छोड़ के लाइन मारिए कैला? हाँ। किया कि वीडियो, किया कि वीडियो बनबै के के सके कि यहाँ सबके एंटरटेनमेंट कराबे, ई नहीं ककरो दिल पर ठेस पहुंचावे, ई नहीं ककरो दिल पर ठेस तो चुप रह दे, चुप रह दे ना, हम कहै छियौ, ई नहीं ककरो दिल पर ठेस पहुंचावे के तऽ ठीक है, वीडियो स्टार्ट करै छी।